पंडितवा सरल आ रहा से एकरे झगड़ा लगा दै छियै। जानी हमरा दिल तरपाबा, साल और के मिले अब, साल और के मिले अब। बाप रे बाप, ठंडी तऽ लगै छै कि जेना दिन प्रतिदिन बढ़ल जाइ छै। की करियै, हमर पंडीजी कहलखिन जे हमरा बगिया खायके मोन होइए पंडिताइन ये, तऽ चाउर जजमानी से आनलखिन, धो कऽ एकरा धो देलियै हन, कनिया हवा लागि जेतै, जातामे पीस कऽ आ तब एकदमसँ गरम पानिमे धऽ कऽ एकरा उबालि कऽ आटाके आ तब चनाके दालिके पीस कऽ धऽ कऽ दालिवला बगिया बना कऽ हम अपना पंडीजीके खिया देबै। बाप रे बाप, हमरा हाथके जे बगिया हमर पंडीजी खाइ छथिन तऽ कहथिन पंडिताइन की कहू, अहाँ सनक बगिया एखन तक केओ नहि बनेलक हन। अरे अहाँ के हाथ के बगिया की, अहाँ के हाथ के कुछो भी खाइ छी तऽ बड़ नीक लगे है। सच? आ जे भी खाइ छै सेहो अहाँ के बड़ तारीफ करे है। हाँ पंडीजी, कहू ने। अरे हम नहि चाहै छी कि जे हमरा पंडीजी के कोनो चीज ला शौक सेहनता लागे, भली भगवान हमरा नहि देने ये राजपाट, कोई बात नहीं, जजमानिए कऽ कहाँ आनै छी ने ओहे में, लेकिन दुनू प्राणी खुशी खुशी जीवन बिताबै छी। की एगो बात कहूँ? एगो नहीं, यहाँ दूगो कहू। कभी कभी अपने आप के बहुत डर लगत रहे है कि सबके घर में देखली केकरो से काय खटखट काय खटखट घर में हर हमेशा होते रहे है, परंतु भगवान ने हमरा दुनू गोटे नजर नजर नहीं लगबे। हम चाहे छियै एनाहिते हंसी खुशी से हमरा से बात करते रहू और दुनू गोटे हंसते खुशते घर जिंदगी सही बात। सातो जन्म मैं तुझे करता रहूंगा प्यार, अमर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार, आ सपना समझ के भूल न जाना, आ दिल लगाया तो इसे निभाना, इसे निभाना मेरे प्यार। सातो जन्म मैं तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे याद रहूंगा यार। I love you, I love you, I love you, I love you. सही में बड़ नीक लगे है। जहिया से अहाँ का शादी केलहुँ हँ तहिया से हमरा जिंदगी में लगे है पूरा उजाला ही उजाला आबि रहल है। पता है गांव में जने जाइए तेने अपने घर के कहाँ दिन चर्चा चलत रहे। अच्छा जे देखिए बाप रे बाप, अगर प्रेमता रखे पति पत्नी में तो पंडित जी से कोई सीखे, पंडिताइन से सीखे। भली तो प्राणी घर में रहे छे, लेकिन आज तक कहियो से हम तो से तू तू में नहीं भेले। अच्छा सुनू ने, और हम नहीं चाहे छी कहियो हुए। एहिना हंसत खेलत दुनू प्राणी अंत तक जिंदगी के लऽ चली के। बस अहाँ के एनाहिते होठो पर मुस्कान रखू, पंडित जी हमेशा खुश रहते। कहलू हाँ कनी आबै छी हम एगो जजमान से मिल कऽ, बुझलियै? अच्छा कनी पुजाबै लए जेबै तऽ? पुजाबै लए जेबै, परंतु अभी फोन में हाँ हाँ नुनू भऽ रहल छै, कहाँ दुन बोले छुतका लागि जेतै, तेनाहिते बात भऽ रहल छै, कहाँ दुन भेलै नहि, तऽ वएह ई चीज क्लियर कऽ लै छी आ तब आबै छी की। आ कहलहुँ की ठीक छै जे खाना बना लेबै आइ दोपहरमे। की बनायब से कहू, बना नहि लेब, की बनायब अहाँ लए, की अहाँ खेबै? अरे अहाँ तऽ माटो के चाय बना के खुआ देबै ने तऽ ओहो मीठे लगतै। ठीक छै, हम आइ अहाँ लए अहाँके फेवरेट खाना बना के रखब की। ठीक जाउ छै। और जल्दी चलि आयब, लेट नहि हुए। ठीक ठीके छै, चलै छी। ठीक ठीक। हे भगवान, अहिना हमरा दुनू पति पत्नी में हमेशा प्यार भरल जिंदगी रखने रही है। कभी कहियो भूल चूक से भी हमरा से एहन गलती नहीं हो जैसे हमरा पति के ठेस लागे। कोई मोने नहीं रोके सी, कतऽ जइए कतऽ नहीं जइए से नहीं जान। उमर गेल सही लेकिन कोनो भेटते ना भेल है। आ अरे तोरो में जब तक हम ककरो में झगड़ा नहीं लगाबै छियै, झगड़ा लगा देली आ दुनू में जब उठम बजरा हुए लागल आ तऽ कते सुन्दर लगै छै देखे में। चुरा के चुरा के हम देखैत रहै छी झगड़ा होत रहै आर तोरू में, लेकिन आइ केकरो झगड़ा से नहीं लगेलिए। से मने नहि लगै छै। की करू की करू, आर तरूमे आ अरे तरू के पंडितवा सरल आ रहा से एकरे झगड़ा लगा दै छियै। कहैत रहै छै कि हमरा सनके, हमरा पंडिताइन सनके कोनो नहि सीखी दुनू। हमरा दुनूमे बहुत प्रेम छै, बहुत प्रेम। आइ प्रेम तोहर तोड़ दसी, झगड़ा लगा देसी। पंडितवा तऽ एम्हरे सरल जाइ छी, कोनो बात नहि छै पंडीजी। वाह, ठंडा बहुत भऽ गेलै ने ई बार, ठंडा बड़। गोर लागै छी पंडीजी। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू। तब ललिया, केम्हर जा रहल छियै? गेल छलियै बुरा ला। बुरा ला? हाँ। कोन चीज के बुरा? बुरा नहीं ता मतलब कि घूमा गेल छलियै। अच्छा अच्छा, घूमे गेल छलही? हाँ। है त ई ठंडा में केओ घूमे छै? देखियो त कते ठंडा छै। हे, खैरा के बाद घूमे के मन होसे ने तोर पड़ोस में। से ठीक छै, बाकी आब बाबा देखियौ। गो। हाँ। एगो बात कहियो? कहा ने। तू कते सुन्नर सी की। से त तोरा सबके प्यार दुलार रहते त निके रहबे। ई बुझा सु सब कुछ से निके सी जेना ते ना बाजा सी। की कहै ला चाहै छ तू? एहन की बात बाजि रहल छ? बात एहन सी कहबो तो तोरा बुरा लाग जतो। बुरा लागि जेतै? हाँ, मन में तकलीफ हो जतो। तकलीफ नहि छै, तकलीफ होइ छै। की वाह, एहन बात वाह। छै जे तकलीफ भऽ जेतै हमरा? ना किया रह दे, तकलीफ? रह दे, दोसर दिन कहबो, रह दे। ए ललिया, एने सुन, एने सुन। ई चीज हमरा पसंद नहीं पड़े है। कोई आधा बात बोल के आर चल देलक त हमरा बहुत गुस्सा चढ़ल। की बात छै, की बात के लेके त पंडित जी तकलीफ होत? इहो बात ठीके कहलिए कि जे कोहा के चीज कहिए। हाँ, खोल के बोला, की बात है? तू कते नीक सही के पंडित जी। हाँ। अरे नीक छियै त ई बात नहीं छै। लेकिन तोर पंडित आई नीक नहीं सु। पंडित नीक नीक नहीं छै ना। है ललिया, ई केहन बात बाजि रहल छी अहाँ? आँय, दिमाग है कि नहीं है? हम तो बुझते छलिए कि हमरा बात के तोरा तकलीफ हो जतो। ललिया, तू कहै ला की चाहै छी? कहे रहिए सासियो साउथ में के कौत में रंग में के साउथ में कि तोर पंडित जी पंडिताइन सुन। हाँ। से एगो मर्दावा से फंसल। है? हाँ, प्याज बेचे आवे से मर्दावा। ई की बाजि रहल छै? तू पागल छै, तू पागल छै। एहन बात, एहन बात तू केना कह देला तू पंडित जी के? हैं? केहन बात तू केना गे? तोरा कनियो लाज शरम नहीं भेलौ? हैं? बाबा। पंडित जी के एना दाते से जे नाम झूठ बाजै सुई के पंडित जी, तोरे क्रिया तू न मर जोगे पंडित जी। की? तोरे क्रिया कहै छियौ। मतलब पंडिताइन के हम प्याज वाला संगे देखलियौ फंसल रहो। प्याज वाला के संगे? हाँ, हमरा बहुत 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 टेंशन भेलो, बहुत टेंशन भेलो देख के। टेंशन नहीं होइ छै, टेंशन होइ छै। उहे उहे में तऽ टेंशन भेलो ने, तऽ हम कहली कि पंडित जी भेंट होते तऽ हम कह देबै पंडित जी, हमर पंडित जी सी ने, ताहि दुआरे। कहिया देखलियै छल अहाँ? हम तऽ बराबर जब जब प्याज बनाबै छौ तब देखै छी पंडिताइन की। की? एक दिन तऽ 1 किलो मिठाई तोरा देख देले हो तो पंडिताइन खाए ला। अरे उहे की तऽ देखे आयल रहो प्याज वाला। की कहली? ओ मिठाई प्याज वाला देने छलै? लड़का थोंगा में। अरे बाप रे बाप, तैं दुआरे पंडिताइन के हम पूछे छी कि बेरी बेरी प्याज वाला की करे ला आवे है, तऽ बलुक कह दे एक दिन सड़ल प्याज देने छलै, ओ रिटर्न करबै ला आयल छलै। एक दिन फिर कहै छै पैसा उधारी रहि गेल छलै। अच्छा, एकर मतलब बात यहाँ है। ललिया। हाँ पंडित जी। ठीक छौ, तू जो। अहाँके हमर आ बात- कहलियौ की हमरा बात पर विश्वास नहि होइए तऽ हम जे कहै छी से बात सुन, ई सब बात केकरो ने कहे। ठीक है। ठीक छै। हम आइ तक रे केकरो ना कहली, खाली हाँ, टोल ठीक पर छै, तीन जो। चार आदमी के कहि देने छी। जो। पता पंडित बार एक दिन प्रसादी मंगने रही तऽ की कहै छै, हम पंडित आइन प्रसादी लेके जाइ छी, पंडित आइन लेके जाइ छी, तऽ आइ झगड़े लगा दिए। आब तऽ पंडित आइन अकेले होते घरे, आब जासी ओकरा कह दै छी आर तोर में कतऽ से मना। अच्छा हाँ, एहिमे जे देने रहियै अथीके बिच्ची सब, सागके बिच्ची सब, एको गो नहि जनमल। ई धिया पुता जे छै से सबके लति खुरदन कऽ दै छै, लति खुरदन। आ देखबै कि कनपट्टाके तोड़ि देबै, जे कनपट्टाके तोड़ि देबै, एको गो नहि हुअ देबै। के पंडिताइन के हो, के पंडिताइन? ई लेलही की लेबै छै? हाँ हाँ। पंडिताइन। एने एने आवन धांगा जेतै, एने आ। कुत्ता आगरे की? हूँ हूँ, एने आ, एने आ। देखै छी धिया पुता धांगि देलकै, ओहिमे साग बाग केने छै। आर तोरू में तोरा घरे गेल छलियो गे? हमरा घरे? हाँ। कथी ले? एना घूमे बुले छी तऽ चलि एलियै। अच्छा, तऽ कोई बात नहीं, घूमे बुलै छी तऽ चलू अंगना। चाय देब बना कऽ, खाना देब खाय लए की? से तऽ पंडिताइन तू बड़ नीक सी, लेकिन तोरा पर हमरा कने के मन होसु आ आ कानै के मन होइ छै? की भेल, की भेल बोलू ने। तोरा बारे में सोचे छियौ ना, तऽ हमरा मन होसु कि बम फाड़ फाड़ के कलती घुमाई आ। ये अहाँ किया कानब? हमरा कोनो किछु भेल हन से अहाँ हमरा लए कानब? होनो न होय वाला आसू होय वाला छै। हाँ। कथी बाजि रहल छी, बाते नहि हम बुझि रहल छी। आब लाली कहबो तऽ कहबे की जे कथी होय वाला छै? कहबो तऽ कहबे की जे झगड़े लगाबै छी, झगड़े लगाबै छी। लगाबै छी केकरासँ? केकरो से। देखू, अहाँके जिलेबी जगता घूमल घूमल बात हम नहि बुझै छी। अहाँ हमरा जे छै ने गे पंडिताइन, तू बच्चा कते के नीक कहू। सी गे, कते नीक सी पंडित जी, कते तोरा संगे बर्बादी करसु। बर्बादी कर छी पंडित जी? है की बाजि रहल छी अहाँ ई? कहिए ना पंडित जी के, सुन ना, हम बताबै छी। उ चूड़ी वाली नहीं आबै छौ? चोरी वाली? गोर, हाँ, हाँ। गोर की कांतित्री। हाँ। बाबा बा, पंडित जी के नीक नहीं होते, नीक नहीं होते पंडित जी के कहियो। बता दै छियै, तें दुआरे पंडित जी के संगे एते मीठा मीठा बोली। आहा हा, सही में लोग कहै छै कि जहरो में मीठ, जहरो में जहर होइ छै, जहर होइ छै। कहाँ गेलियै? हाँ? अच्छा। कतऽ गेलियै? कतऽ गेल छलियै हम? हाँ? अहाँ कतऽ गेल छलियै पंडित जी? हम कतऽ गेलियै नहि गेलियै से अहाँ हमरा से पुछबै? ना, अहाँ हमरा से आँय? पुछबै, अहाँ हमरा से पुछबै। की भऽ गेल अहाँके? की मन में हंसे? अहाँके कोई मन में की यऽ जे ई अहाँ ऊँची आवाज में हाँ। अहाँ जे एलियै हमरा से हिसाब लै लए, हाँ। ओ हिसाब अहाँ हमरा दिअ जे अहाँ हमरा मीठी मीठी बोली बोलि कऽ अच्छा। आ एकदम से पंडिताइन जे छी से अहाँ छी आ बोलि बोलि कऽ जे चूड़ी वाली संगे जाइ छियै घोघ में घोघ जोड़ै लए। आँ, इएह दिन देखै लए, इएह दिन देखै लए हमरा बाकी रहल? अच्छा, सब समझ में आबि रहल छै यहाँ। हैं, उल्टे चोर कोतवाल के डांटे। बुझ गेल होते पंडित जी के, कहीं पता चल गेल होते तो ते द्वारे पंडित जी के ऊपर पर से लालसा लगा रहल छै। हैं, बहुत अच्छा, बहुत अच्छा। कथी पता? हैं? ए, कते दिन से चक्कर चला है प्याज वाला के संगे? हाँ, कतऽ रहियै से बोलू। हम कतऽ रहियै? हाँ। हैं? जब बुझ गेलियै जे हमर चोर चोरी पकड़ा गेल हन तऽ पंडित जी के ऊपर लालसा लगा रहल छी। आप जे छै ते कहै छी से ते बोलल करू। प्याज वाला के संगे की करै छी अहाँ? की बात है? प्याज वाला के? हाँ। ओहो पंडित जी, भूल जाब हम की जे हमर से छी जे ने से कऽ देब। आई हमरा अगर लांछन लगाबी तऽ अहाँ जे चूड़ी वाली सब फसल छियै तऽ आब हमरा कलंक दै छियै? कहै छी- हमरा कहै छी पंडितन, हमर हाथ उठ जाता, बर्दाश्त नहीं भऽ रहल है। ए ताह बुझ जाइयो जे हमरो नहीं बर्दाश्त भऽ रहल यऽ, हाथ थरथरा रहल यऽ। आरो तोरी भला का हाँ। पंडित जी के हाथ लगते ना। हैं? वो भी औरत ताहि है। के हाथ लग तोरा ये तोरा की समझ तोरा की होई छै? तोरा की होई छै? हे हे, कहै छै मार देबै, मार देबै मोगिया तोरा। मार देबो हाँ? तोरो। हाँ? हाँ? हमरा रहते चूड़ी वाली ना? चूड़ी वाली? हमरा रहते क्या चूड़ी करको? वाली ना? क्या करको तोरा चूड़ी वाली वाला बात क्या करको? हाँ? तोरा के कॉल करे सारा दुआ जे प्याज वाला लंग हमरा? हाँ। अरे हमरा तऽ पूरा गांव के लोग कह रहल छै। अच्छा। हाँ। हमरा पूरा जिला के लोग कहल के हन। बाप रे बाप, गुस्सा कंट्रोल नहीं भऽ रहल छै। अब लगे है कि यहाँ गमछा से गला फेंक देबै हम। झाँक देबी के अखनी हम तोरा। फेंक दे। ये डगरा मरबो पंडित बाज, सब पंडित गिरी छोड़ा देबो। बोल बोल, ओ मौगी लंग किया जाइ छी तू? अच्छा। आह, तोरा की कमी तो- कलियो, की कमी कलियो? हे उ भगवान। संजाही बटवा रही रानी छुची हमरा से के फुसले। बहुत अच्छा, तुमको शूटिंग में भर्ती करवाएंगे। हाँ। हैं? हमको आपको सिखाती भी है। भोजपुरी फिल्म का हीरो बना देंगे। कह दै छी। कह दै छी, सच सच बोलू, अहाँ किया गेलियै मौगी लंग चूड़ी वाली? है बार बार ये चूड़ी वाली, चूड़ी वाली, चूड़ी वाली, कौन है चूड़ी वाली? अच्छा। हैं? जब अपना बारी आया तो कौन है चूड़ी वाली? हैं? ये प्याज वाला कौन है? प्याज वाला? हाँ? प्याज वाला तो हम तो नहीं देखे, बाकी लड़ही जो हमको बोला सब बात जे प्याज वाला के संगे जो तुम फंसे हो, हैं? बेरी बेरी जाता है, प्याज वाला के संगे मिलते हो, मिलते हो, हैं? आपकी यहाँ से तो रिएक्शन जो हो, हैं? की कौन बात छै? की कमी के छल अहाँ के? कपड़ा में, खाए में, पिए में, पहने में, कौन चीज में कमी देली छल? लेली अरे तुम में ई लेली हमरा बारे में जाके कह देल कि जे प्याज वाला से फसल छ तोर बो। ए कथी सोचे छियै, कथी सोचे छियै? पंडित जी, जुलुम भ गेल। जुलुम केना नहीं होता है? क्या किया पंडित जी के बहु उड़ने वाला छै प्याज वाला के संगे। पंडित जी, पंडित जी, की? अरे वो बात नहीं छै। कौन बात छै ता? हैं? पंडित जी। हाँ। अरे प्याज वाला के तो बात छोड़ू। हाँ। अहाँ के अलावा आज तक हम कोनो धिया पुता के बुरा नजर से नहीं देखलिए हन। तरी भला के कहै छै अरे तब उहे ललही, उहे ललही एले हमरो कहै ले। हाँ। जे अहाँके पंडित जी ओहि चूड़ी वाली से रोज जाइए मिले ले, अंगना से जखनी निकलैए तखनी हम अपना आँखि से देखली हन। से कहलकै ताहि दुआरे हमरो पीछे ले चढ़ल हन। तरी लली कलके तेहन कलके कथी ला? अरो तोरी भला का एक दिन जो उ प्रसाद हमरा से मांगे छल की? आ हम श्राद्ध कऽ के आबि रहल छली तऽ ओकरा प्रसादी एहि दुआरे नहि देने छल जे कि उ प्रसाद श्राद्ध के खे तऽ केना हम ओकरा दऽ देती, ताहि दुआरे लेलही अहाँके हमरा दुनू बीच के झगड़ा लगल अखन। ओ, अच्छा, तऽ आइ देखियौ काल्हि ललही के, आँय? कहै छै ललही है आ दिमाग देखियौ कते तक लड़ल के। नहि ने, आइ काल्हि लेलहियो बेलही सब बदला लेबऽ जनै छै। आँय देखियौ, ओ तऽ सही समय पर अहाँ बोलि देलियै ताहि दुआरे, नहि तऽ अखनी तऽ दुनू प्राणी में खून के धार बहि जैते रहे। कहली धार बहि पंडित जैते रहे। अहाँके चोट तऽ नहि ने लागल हन? नहि पंडित जी, अहाँके पजरा तऽ नहि ने टूटल? नहि नहि, हम सब ठीके छी, ठीके छी। बाकी ओ पंडित, बाकी ओ ललही के, ललही के हम छोड़े वाला नहीं छियै, छोड़े वाला नहीं छियै। जा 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 जा, पंडित जी गेले कहीं पित गोसा मारि नहि देले। या पंडित जी।